धान भेलै लोकके, लोक कहै नहि छलै कि एहन धान हेतै। आ धानसँ लोक लोकके घर भरि देलकै। आरो बड्ड नीक अथी व्यवस्था छलै। एहि बेर भगवानो जे करै छै ने लीला पर आ परम्पार छै। हाँ बुआ कह, स्कूल जाइ छ? जा स्कूल। पूर्णिमा मेला जेबो, स्कूल ना जेबो हम। देखी छोरा सनेक त नहीं गेल छ, जो ना पहिले स्कूल स्कूल जाने के बाद है। हम पूर्णिमा मेला जेबो। रो जिद किया करै छ? हमहू जा मेला देखे ला, सब जेते मेला देखे ला। नहीं नहीं नहीं, हमरा पूर्णिमा मेला जेबो। ओना नहीं कर, जो ना पहिले पढ़ के आगा ना, मास्टर के पाई दै छी फ्री में पढ़बै छौ। पहिले तू पढ़ के आगा। नहीं हम स्कूल नहीं जेबो, हम मेला जेबो। देखी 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 तो छोरा के भूत लागि गेलै रे। तू मेला जे जेबही त अखन त मेला हैं ओना को लोक केलकै गा। जहिया से जन्मल तहिया से तंग क रखना है। हैं हम मेला जेबो। मेला जेबही त मेला जेबही त उठ ना पढ़ के आगा, तै के बाद मेला जिहा। ओना नहीं जो मेला। हम नहीं पढ़ नहीं, हम मेला जेबो। देखी मार देबो छोरा, बुझ जाई तोरा, हम तो तमसाल जो तोरा पर। ना हम मेला जेबो। हम जो पहिले पढ़े ले। ना हम मेला देख के जे फेकै छी पाई नहीं लागल छै बैग में, पकड़ बैग आ जो पढ़े ले। ना हम मेला जेबो। हौ बाउ, ई धिया पुता से त परेशान भ गेल छी। तू जेबे करबी मेला? हां चल, तू तो मेले जेबही त चल, तोरा पहिले मेले हम लऽ के जाइ छियौ आ देख ले। अब तू ओरिया के रहिहे मेला में, हरेल ही त फेर हमरा नहीं कहिहे। नहीं हरेबै। हैं नहीं हरेबै तो चल बढ़िया से चल मेला चल, तू मेले लऽ के चल, तोरा हम मेले लऽ के जाइ छियौ। चल मेला जे जेबही बैग लऽ के जेबही, बैग उतारबे आते आ चल। आ देखी पिपरा घाट मेला में बड़ भीड़ रहै छै, बुझली? ओरिया के जइहे, अब भूतलै है नहीं, आ भूतलेली त बुझ जाही। नहीं भूतलेबो। हैं नहीं भूतलेबो। चल हमरा पैर दुखाय छै। आब की भेलो? नहीं तो तू कामे कर देलिया, नहीं तू मेले जेबही त कतऽ जेबही तू? हमरा कन्हा के ला चलो ना। देखी त ई एक रत्ती के छौड़ा जे बिखपात जे पऽ दै छै, हैं तोरा कन्हा पर हम लऽ के जइयौ? हां हौ बाबू, ई धिया पुता से त परेशान भऽ गेल छी। आ बैठ बैठ, की करबही केहन? अरे ओरिया के बैठ, गिरिहा नहीं, ओरिया के बैठ न, कूदे किया छाते रहो। बाप रे बाप, कते दूर छै। देखै छी चलि एली मेला में अपना सब। बौआ रे, अपना सब चलि एली मेला में, उतरता आराम बोतल खोल के फेकै छियै। आँय बोतल बोतल ला राखो, त बोतलो लऽ के चलि एला धिया पुता छै के, धिया पुता के घर छै के। उतर, देखै छी इएह मेला छै। हां देखै छी कते भारी मेला लागल छै। इएह पिपरा घाट के मेला छै। पिपरा घाट के मेला छै। हां हम त रे आब चल अपना सब नहा लेब आ नहा के तै के बाद तोरा भोजन भोजन करा देबो किछो। हम नहीं नहाब। देखी तू नेहबी नहीं त फेर एली कर ले त। अरे बहुत जाड़ छ, ठंडी छ, हम नहीं नहाब। देखी छोरा एकदम अथी भ गेलै रे। एलही त मेला में, पूर्णिमा मेला जाइ छै लोक नहाय सोनाय ला, के तू एलही अथी करे ले? नहीं हमरा जाड़ है, हम नहीं नहाब। नहीं नहेबी तू? नहीं नहाब। देखियो देखियो देखियो, ई छोरा त साफ अथी सुरभंगा भ गेलै रे। नहा न ले। हम नहीं नहाब। नहीं नहेबी त नहीं नहेबी त चल चल, नहीं नहेबी त तोरा जे मन छौ सएह कर। तू ओतऽ नौटंकी क के छोड़ि देने छह क, हैं? तू जे जे कहबी से हम तोरा कह दियौ। हम नहीं नहाब, हमरा उ अथी किन दे ने। कथी किन दियौ तोरा हम? उ जे ठोपे ठोपे चुबैत रहै छै, जी लऽ के जे चाटैत रहै छै। जी लऽ के कथी चटै छै रौ? हरसिया के कह ने तोरा की किन दियौ, हमरा नहीं बुझल है तोरा। ए हम देखलियै हेबै तोरा के हेबै त ठोपे ठोपे चुबैत रहै, जी लऽ के एना के चाटैत रहै। त कथी किन दियौ कहबे तब ना। तोरा तालै छौ? नहीं त बुझा गेला तै के बाद ना। हम हमरा हमरा जमाना में चलै छलै ठोपे ठोपे चाटे वाला, कह ना तू। बरफ। अच्छा बरफ किन दियौ? बौआ रे बरफ देखै छी हेबे दोकान छै बरफ वाला के, ताबे चल ना अनिये कुछ कुछ खरीद दियो। हे मेला में भूतलै है नहीं, हम हमर हाथे पकड़ने रही है, बुझलही? आ कतौ भूतलै है नहीं, देखै छी कते आदमी सब टहलै छै, सबटा पकड़ के लऽ के चलि जेतौ कोई, जाके नेपाल में बेचेतौ, बुझलही? की कह ना। अपना दुआ के डोरा डोर में डोरा डोर बन लेबो त नहीं हेतै? अच्छा में त डोरा डोर में डोरा डोर तोरा हम बना दै छियौ। ले पकड़ टोपी, चल हाथ नहीं छोड़िया हमर। देखै छी इएह मेला छै। हां इएह छै मेला। हां देखै छी हेबे बड़का बड़का झूला सब बे बे। देखै छी इएह मेला सब छै। देखी मेला सब, मेला में देखै छी कते नीक नीक सामान सब छै। हेबे देखै छी यह मेला छै। बौआ रे बौआ देखी त अतै छले हाथ पकड़ने कतऽ चलि गेलै। बौआ रे बौआ रे देखी आब हम की मुँह देखेबै, छोरा कतऽ भागि गेलै। पहिले से हमरा कहै छलियै कि ओना नहि कर, संगे संगे चल, तऽ छोरा कतऽ भुतला गेलै, हाथ छोड़ि देलकै हमर। आब हमरा कतऽ तकिए भरि मेला मे। कन्ना रे बौआ चले रे बौआ रे आओ न रे बौआ रे। हमर बाबू कतऽ चलि गेलै? बाबू हमर कतऽ चलि गेलै? बाबू हो, बाबू हो, बाबू कोना गेला हो? चल मीना बाजार देखिए। चल दोस्त देखिए कते नीक छै मीना बाजार। दोस्त देखी त कते बढ़िया बढ़िया झूला लागल छै। उ राम हिलौरा देखी न है भाई। सह देखी दोस्त, है देखी दोस्त मौत के कुआं रे। नहीं मार त नहीं खेबे रे, अब 20 साल के तजुर्बा छै। दोस्त एहन हुआ अहाँ के चक्कर में हमहूँ मार खा जाऊं। नहीं खेबे मार। ठीक छै दोस्त, अहाँ टेंशन नहीं लियो ना दोस्त, मार नहीं खेबे। हां तो चलू भाई मीना बाजार घूमल जाए। चलू चल देखिए। मोबाइलो हाथ लागि गेलै। बाप रे बाप, एहिमे तऽ मेला जाय जाय भऽ जेतै। कहावत छै ऊपर वाला जखन दै छै छप्पर फाड़ि कऽ दै छै। वाह वाह वाह। हम केना के घर जेबै, हमरा देखलो नहि छै। हमर बाबू हरा गेलै, हम कते खोजबै? हमर बाबू हमरा खोजैत हेतै। पैसो नहि छै। पैसो नहि छै। कैला कहने छी बौआ रौ, की भेलो? हमर बाबू हरा गेलै। बाबू हरा गेलो तऽ तू कनै छी बौआ रौ? तऽ हम ककरा संगे घर जेबै? चिंता नहीं कर, हम छी कि नहि। तोहर घर कोन गाँव में छौ? हमर घर, हमर घर दिन देखलपुर। बौआ रौ नहीं कानू, नहीं कानू सुगा हमर, नहीं कानू। हमरा बौआ के ठोर मुँह सुखा गेल है, नहीं कुछो खेलिए बौआ रौ। पाइ हौ ला न कीन के आनि दै छौ। हमरा सुगा के ठोर मुँह सुखा गेल गे। बाप रे नहीं कानू, नहीं कानू। बाप रे बाप। हे बौआ रौ, हमरो माय एही मेला में हेरा गेल पोरखा। हमर बाबू एबरी साल हरा गेल। की करबी, दुनू आदमी के कहानी एके रंग हो। तू चिंता नहीं कर बुझलही। हमर माय हेरा गेलै यह पिपरा घाट मेला में, तो हमर बाबू दोसर बियाह कऽ लेलकै बुझलही। तोरा माय हो कि मरि गेल हो? माय हो, हमरो माय काने रहते। माय कने हेतौ? हाँ तऽ कहियो धैर्य बान्हि के राख, एको दू साल में जरूर एतौ बाबू बुझलही। मोन नहीं बहसबिहे ओना की हम अबै छियौ मुरही कचरी और कीन के की। बुआ रे आ कोने छी तऽ लोर कहाँ गिरे हो? कानैत कानैत हमरा आँखि के पानि सुखि गेल। पानि सुखा गेल? बाबू गे बाबू, अबै छी हम, आय कीन के अबै छी मुरही कचरी आ खा के हम तोरा दऽ एबऽ। आय की अबै छी। 2 घंटा भए गेलै, अखनी देखने एलै ओहो पैसा हमर ठकि के चलि गेलै। संगमे 20 रुपया रहै, ओहो ठकि के चलि गेलै। हमर बाबूओ नहि आबै छै, आब हम की करबै, केना के घर जेबै? रे बौआ छै रे, रे बौआ गै माय, ई तऽ हमर बौआ लगै छै क। रौ तू कत्ता चल जा जली हैं हम तोरा ला कत्ते काने चलियो चुप। हम बाहर तोरा कहलिए एक आदमी एला हमरा से कहले तोरा हम घर में न जबा संग में 20 रुपया रह वो टैक के चल गेला हम भुखले प्यासले ओकरा भावंश नहीं हेतै बौआ रो चुप। तोरा हम कहै छलियो ना कि चल पढ़े ला पहले तू पढ़ के आते के बाद तोरा मेला ल जेबो तू मानबे नहीं केली गप के तू कहली कि नहीं हम मेले जाब मुतला गेली ना आय हम कथी लग रहती रे बौआ रे चुप नहीं कान चुप ले टोपी पहन चल नहीं कान आइ दिन से मेला देखे ला नहीं जिया कतौ आय हम देखी त कते काने चलिए हम तोरा ला चल। सब गोटे के प्रणाम नमस्कार सब और हम सब जे अखन कॉमेडी वीडियो के माध्यम से अपने सबके बीच संदेश दिलहुँ हैं वो अहाँ के अखन पूर्णिमा मेला ठाम ठाम लागि रहल छै जेना पिपरा घाट जयनगर अनेको ठाम लगै छै। तऽ सम्पूर्ण दर्शक बंधु से आग्रह जे अपन अपन बच्चा के साथ में लऽ कऽ जाय और ध्यान राखी बच्चा के और संगे संग अपन सामान के रक्षा सेहो विशेष कऽ कऽ ध्यान राखी किएक तऽ बहुत सारा बात विचार होइ छै मेला में बहुत सारा चोर उचक्का सब घूमैत रहै छै। ताहि दुआरे खास कऽ महिला वर्ग के हम खास कऽ कऽ संदेश देबऽ के लेल चाहै छी जे महिला वर्ग मेला ठेला जाय तऽ अपन सुरक्षित रही और अपन विशेष ध्यान राखी और मेला ठेला में भगदड़ और अफवाह नहीं फैलाबी यह हमर विशेष अहाँ सबके संदेश छल। और संगे संग संगम मैथिली देखैवला सम्पूर्ण श्रोता बंधु के हम संतोष सावन उर्फ बेलगोबना और हमरा संग में छथि छोटा टाइगर और साथ में नवीन भाई सब गोटे प्रणाम करै छी। और संगम मैथिली के जतेक भी कॉमेडी छै अपने सब जरूर देखू और चैनल के सब्सक्राइब केनाइ नहीं भूलू। जय मिथिला बेल आइकन के दबेनाइ नहीं भूलू जैसे कि हमर वीडियो अहाँ तक फटाफट पहुंचे और धिया पुता के जरूर पढ़ाओ लिखाओ जैसे कि कतौ जाए तो ओकरा कोई ठोके नहीं ओकरा कोई फुसलावे नहीं। धन्यवाद सब गोटे के प्रणाम करै छी।